आ लम्बाई के लम्बाई स्क्वायर, हाँ, लम्बाई आ गुना स्क्वायर। हाँ, तऽ क्षेत्रफल तऽ निकलिए गेलै। तऽ क्षेत्रफल भऽ गेलै लम्बा। अरे यार, ई लम्बाई स्क्वायर कऽ के ई कोन क्षेत्रफल के किया निकालि रहल छियै? ई कोनो वर्गाकार टेबुल थोड़े छै। टेबुल के शेप आयत में छै, आयताकार रेक्टेंगुलर छै, और आयत के क्षेत्रफल होइ छै लम्बाई गुने चौड़ाई। हे, तऽ अहीं बनि जाउ, एलियै करू, गुना भाग करू, हम जाइ छी। ठीक, जाउ भौजी, हम जाइ छी। ओहिमे अहीं सब कऽ लिअ वाला कोन बात भऽ गेलै? ठीक छै, अहाँ करू, करू, अहाँ करू, देखियौ। हमरा डिस्टर्ब नहि करब आब। यौ, कहलहुँ कि आयल छथिन, कनि बैग ठीक करा लीतियै। 10 बेर थोड़े एथिन। देख लेलियै अहाँ सब? लेने छियै, कनि गड़बड़ भऽ गेल छै कनि। हाँ हाँ, तऽ ठीक, अभी कऽ दै छी, रुक। ई वाला की वाला? वएह वाला, कहिया से कहि रहल हाँ, छियै। अभी भऽ जेतै। कोन वाला ई? वएह वाला छै कनि। हाँ, तऽ कऽ दै छियै ने अभी। इएह अछि अहाँके, अखन बेड ठीक कराबै वाला बात बीच में किया घुसा देलियै? मतलब की आश्चर्य अछि अहाँ सबके। आब आयल छै तऽ कहि देलियै करऽ लए, एहिमे कोन बड़का बात भऽ गेलै? आब 10 बेर थोड़े हेतै बेड ठीक करऽ लए। अखन ओ दोसर काज बुझिते छियै केना काज कऽ रहल छथिन, नहि कऽ रहल छथिन, आब ओहिमे बीच में आब ई दऽ देलियै। अखन अहाँ ओकरा किया अहाँ बेड में लगा देलियै? कोनो एकटा काज पर में फोकस नहि करै छी। अखन ओकरा डेविएट कऽ देलियै, फेर ई काज कम्प्लीट नहि हेतै आब। देखू, फोकस के बात तऽ अहाँ नहिए करू। अहाँके हम एते दिन से कहि रहल छी कि घर में टीवी खराब छै, ओ एसी में पता नहि की भऽ गेलै, ओहो बंद पड़ल छै, फ्रिज के लाइट खराब छै, लेकिन अहाँके ई सबसे कोनो मतलब नहि है। तऽ हम के डाइनिंग टेबल उठा के लऽ एलहुँ हेँ आ अनेरो आबै में लागल छी। हमरा जे बुझायल अपन ठीक कराबऽ वला जे गड़बड़ छलै से कहलियै जाके ठीक कऽ देबऽ, एहिमे की बात भऽ गेलै? अरे, तऽ टीवी खराब छै तऽ टीवी खराब भेलै अहीं के देखे काल में, एसी खराब छै तऽ अहाँ एतऽ सुतल रहियै ओएह काल में एसी खराब भऽ गेलै, फ्रिज खराब भेलै अहीं बुते ओहिमे पानि हेरा गेल रहै ताहि कारण से। हमरा ई ठीक ठाक दाम में भेट गेलै, हम लऽ एलियै। एहि डाइनिंगो टेबल के काज अहीं के रहै, अहाँके एतऽ बैस कऽ रील बनबै के रहै, hi guys, hello guys, hello मिथिलावासी, तऽ किदन कहाँ सब। हेलो गाइस, हाय गाइस, अहाँ सब देख सकै छी हम रील बना रहल छी अपन डाइनिंग टेबल पर। हमर डाइनिंग टेबल अहाँ देख सकै छी। आइए नवका नवका डाइनिंग टेबल आयल है और आब एहि पर हम सब खाना खेबै। तऽ हम जल्दिए वीडियो पोस्ट करब, अहाँ सब हमरा संगे जुड़ल रहू और कमेंट करू, लाइक करू और शेयर करू वीडियो के। बाय गाइस। हम रील टेबल पर खाना खा रहल अभी छी। डाइनिंग टेबल के जरूरत हमरा छलै ने? हमरा मिथिलावासी हाय गाइस करऽ के रहे कि अहाँ के जरूरत छलै ई टेबल के? अपन बात हमरा कन्हा पर धऽ के किया बंदूक चला रहल छियै? बेसी फूस नहि बाजू, कहि रहल छी हम। अहाँ के जरूरत रहे ई टेबल के, अहाँ के रिच क्लास ज्वाइन करे के रहे, अहाँ के मॉर्निंग ब्रेकफास्ट चाही छलै बुफे लागल पूरा। हमरा 5 रंग के वेराइटी डाइनिंगे टेबल पर चाही। अहाँ के अभी सेंटर टेबल पर खेनाइ नहि सोहाइया। मेन बात ई छै जे आब अहाँ के ई रोटी पराठा ना नॉर्मल ई टेबल पर नहि ससरैया, नहि धसैया अहाँ के। तऽ जरूरत अहाँ के छलै, हमर नहि, आ झूठे के हमर नाम लगा रहल छी। ई इएह सब भऽ जाइए। ए यार, जे छै, लेकिन ओकरा अखन बेड में लगा देलियै, ओ की कऽ रहल छै एते देर सब, देखियौ ओकरा। यौ, अहाँ एतऽ आबि कऽ सुतल छियै? उठू ने। एना के उठबै छै? एना की उठै छै यौ? की भेलै? चल छै, देखियौ, एतऽ आबि कऽ सुतल छथिन। ओ काज करै लए एलियै, अहाँ बेड ठीक करै लए एलियै, सुति रहलियै। बेड तऽ ठीके अछि। हम कहलियै सुति के देखै छी, लेकिन बढ़िआँ नींद अबै छै बुझी, एहिमे कोनो दिक्कत नहि अछि। लेकिन अहाँ सब झगड़ा करैत रहे, हम कहलियै कि सुति रहै छी। एखन बेड खराबे नहि रहै, हम कहैत रहूँ तऽ अनेरो के किया हिनका एहिमे अहाँ लगा देलियै? अब चलू, जल्दी देखियौ, एकटा काज कंप्लीट करू। हम की जाने गेलियै बेड ठीक करऽ के नाम पर आबि कऽ फोंक काटऽ लगथिन। चलू। एना के उठबै छी? हमरा बीपी के प्रॉब्लम अछि की? अभी तऽ मरि जेती रहै ने हम। अहाँ बेड देखऽ के नाम पर सुतल छियै एखन। अहाँके टेबल सेट करे के ओकरा काज खत्म कऽ के करू ने, तहन फेर कनी देर आराम कऽ लेब अपन जे हेतै। कोन ई टेबल लऽ लेलहुँ हमरा जान पर। हमरा जेना बुझलियै बॉर्डर 2 में गोली चलि गेलै, बाप रे बाप। नहीं भाईजी, अरे कनी एकरा खींचियो ने, एकरा एकरा उठाओ ना। लम्बाइ भऽ गेलै, चौड़ाइ भऽ गेलै, हाइट भऽ गेलै, तऽ क्षेत्रफल निकलि गेलै। तऽ एकरा जे छै यौ भाइजी, यौ एकरामे कनि छोट करय पड़त। छोट करू? हँ। हँ। अरे अरे, अहाँ जे मनमे सोचै छै से सब नहि, अलग तरीका छै। की छोट करऽ पड़त? टेबुल के छोट करऽ पड़त कि घरे के छोट करऽ पड़त? की मतलब, बुझि नहि रहल छी। हम छियै ना। अरे देखियौ, ओ सब टेंशन नहि लियौ। अहाँ केना छोट करे के छै ना, ओ हम छी ने, हमरा के सिखायल जाइ छै भाभी अभी, बुझलियै? तऽ अभी जे छै ने, अहाँके सबसे पहिले हम सेफ्टी गाइडेंस बतबै छी, ठीक छै? सेफ्टी गाइडेंस मतलब टेबल के केना राखे के? टेबुल के केना राखे, हम अहाँके बतबै छी ना। सब अहाँके बतबै छी, सब अहाँके सिखबै छी। बहुत जरूरी छै ई निर्देश है, एकरा ध्यान से सुनियौ, बुझलियै कि? ये देखिए, खुलि गेलै मोबाइल। तो सुनियौ सुनियौ, सुरक्षा निर्देश जरूरी छै। पहला नंबर, टेबुल के बच्चा सबसे दूर राखे के छै। कते दूर? पहले पॉइंट टू सुनियौ। दोसर पॉइंट, भाभी काउंट करैत रहियौ। दोसर जे नंबर भेलै, ओ भेलै बच्चा सबके टेबुल से दूर राखे। ठीक, दूगो भऽ गेलै। तेसर सुनियौ। कते दूर राखे के छै बच्चा सबके? माने टेबल से कते दूर? बच्चा सबके कते दूर? जहाँ टेबल टेबुल जे छै ने सुरक्षित रहे, ओते दूर रखियौ बस। ओ अहाँ सब टेबल घीच के ओतऽ राखि देबै तऽ हेतै? टेबल के एते रह दियौ, बच्चा सबके कनि पीछे कर दियौ। भौजी, भाई, भाईजी। अच्छा, ठीक छै, आगे आगे बढ़ू। दूगो भऽ गेलै पॉइंट। तेसर सुनियौ, टेबुल के साफ रखे के छै, एकदम क्लीन, बुझलियै? ध्यान दियौ। चौथा जे छै, टेबुल के गंदा नहि रखे के छै। गन्दा तऽ नहिए रखथिन ने, ओ तऽ साफ तऽ टेबुल रखे रखे पड़ै छै। ई तऽ ई कहै के कोन बात भेलै? ई कोन रूल भेलै ई? तऽ आब आब लेकिन आब एहिमे ई कखन साफ करथिन, केहन साफ करथिन, केना करथिन, से तऽ हमर हाथमे नहि अछि। नहि नहि, ओ अहाँ सब बतिया लेब, ठीक छै? तऽ ई चारि गो भऽ गेल पॉइंट। पॉइंट पाँचमा पॉइंट छै, टेबुल के भरि के नहि रखे के छै। टेबुल के पूरा भरि के नहि राखे के छै। छठा के जे छै, छठा जे पॉइंट भेलै, टेबुल के पूरा खालियो नहि रखे के छै। तऽ की राखे के छै टेबुल पर मे? किछु क्लियर कहिए नहि रहल छियै। ने भरल ने खाली, की मतलब? अहाँ बुझियौ ने, भरि के रखे के छै ने पूरा खाली रखे छै। तनी मनी हल्का फुल्का, मतलब अपना हिसाब से देख लेबै। बच्चा सब स्कूल से एले, बैग दऽ देलकै, स्कूल ड्रेस फेंक देलकै, नहि, से सब नहि। बुझलियै भाईजी? ने खालियो रखे के छै, ने भरि के रखे छै। ई कथी है? ई कथी है? प्लास्टिक के बोतल सब? पानि पीबै लए रखने छियै। बीमारी के जड़ छै भाभी, एकरा सबके हटाओ। पानि कथी में पीते आदमी? जे पानी लए जग रखियौ ना, जग रखियौ, मग रखियौ, शीशा वाला जो अबै छै ना, बीच में रखियौ। आब जे छै सतमा पॉइंट सुनियौ, टेबल के एकदम सीधा राखे के छै, एकदम सीधा राखे के छै टेबल के। के के राखे छै टेबुल? हाँ, तऽ हमर अठवा अठमा जे पॉइंट छै कंपनी के, इएह छै, टेबुल के टेढ़ नहि राखे के छै। ठीक भेलै ने अहाँ सब? बाते छलै, आवाज भऽ गेलै मतलब। जहाँ तक सतमा रहे टेबल के सीधा रखे के छै, अठमा छै टेबल के टेढ़ नहि रखे के छै। भौजी, अहाँ के गिनती नहि अबैया। आगे आगे। नम्मा जे छै, टेबल के जे छै एकदम 90 डिग्री और 180 डिग्री के बीच के लैटिट्यूड पे रखे के छै। लैटिट्यूड पर? तब तऽ बैलेंस बनते ना सर। ई तऽ फिजिक्स के बात छै। अरे, फिजिक्स में नहि आबै छै महाराज, ज्योग्राफी में आबै छै लैटिट्यूड लॉन्गिट्यूड ई सब। अहाँ कोन इंजीनियरिंग अहाँ कऽ के एलहुँ हन, पता नहि अब तऽ। यौ, हम जे कहै छी अहाँ मानू ने ओहि बात के। हमरा सबके ट्रेनिंग भेटल रहै छै, बैलेंस का जरूरी छै। पहिले हम इंजीनियर रही आँय, ओ तऽ मजबूरी में ना, हम नौकरी नहि भेटैत रहै तऽ कभी ड्राइवर बनि गेली, कभी वेटर बनि गेली, कभी पंडित जी वाला नौकरी करे लगली। इंजीनियर छी हम, बात बुझू, बैलेंस बहुत जरूरी छै, चाहे जीवन हो चाहे टेबुल हो। चलिए।